अपन चैनल एससीएस मिथिला के करू सब्सक्राइब और बेल बटन जरूर दबा दिया ताकि हर खबर सबसे पहले पहुंचे अहां तक। प्रधानमंत्री के आह्वान पर भाजपा कार्यकर्ता सब विभिन्न मंदिर और देवस्थल सब के साफ सफाई में लगातार जुटल छथि। एही कड़ी में दरभंगा में युवा मोर्चा के जिलाध्यक्ष बालेंदु झा शुभंकरपुर स्थित नागेश्वर नाथ मंदिर में स्वच्छता अभियान चलेलनि। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के आह्वान पर बीजेपी कार्यकर्ता सब अखन मंदिर मंदिर सफाई अभियान चला रहल छथि। एही क्रम में दरभंगा भाजपा युवा मोर्चा के कार्यकर्ता मकर संक्रांति के दिन से ही लगातार विभिन्न मंदिर और पूजा स्थल पर स्वच्छता अभियान चला रहल छथि। युवा मोर्चा के जिलाध्यक्ष बालेंदु झा के अध्यक्षता में स्थानीय कार्यकर्ता सब दरभंगा शहर के शुभंकरपुर मोहल्ला में बाबा नागेश्वर नाथ मंदिर परिसर के साफ सफाई केलनि। एहि संबंध में बतावे जिलाध्यक्ष बालेंदु बतौलनि जे स्वच्छता में ही भगवान निवास करै छथि। प्रधानमंत्री जी के आह्वान पर हम सब युवा साथी लगातार विभिन्न धार्मिक स्थल पर स्वच्छता अभियान चला रहल छी। आइ शुभंकरपुर स्थित प्राचीन नागेश्वर नाथ मंदिर में युवा साथी के साथ साफ सफाई केलहुँ हन। साथ ही स्थानीय युवा और मंदिर कमेटी के साथ चर्चा कऽ 22 जनवरी के तो विशेष रूप से पूजन हवन और भव्य दीपावली मनावे के निर्णय लेल गेल। एहि स्वच्छता अभियान में मंदिर के पुजारी रोशन झा, राजा कुमार सहनी, जय भारद्वाज, संजीत मिश्रा, गोपाल झा, राजेश राय आदि शामिल छलाह।